Welcome to Mithila TV. सुन लिया बिहार के मुख्यमंत्री, सुन लिया भारत के प्रधानमंत्री, मंच पर बैसल सुनि रहल छथि बिहार के मंत्री। की भेटल मिथिला के सुना रहल छथि भैरव लाल दास मिथिला के। 21 दिसंबर 2024 को दिल्ली के अंबेडकर इंटरनेशनल सेंटर के सभागार में सत्तारूढ़ और महत्वाकांक्षी सरकार के आंखि पर सब पर्दा हटा रहल छथि भैरव लाल दास। कोना से देखू एहि वीडियो में। बहुत धन्यवाद। आभार प्रकट छी प्रकट करै छी विजय बाबू के प्रति और बेसी प्रसन्नता है जे हाथ में अखन छड़ी हुनका नहीं छनि, खाय काल में सेहो नहीं छलनि हेँ जे हम तऽ हुनका छड़ीसँ बड़ा डराइत रहै छी, चूँकि गार्जियन मानै छियनि हुनका। कतऽसँ बात शुरू करी? एकेडमिशियन, टेक्नोक्रेट मंत्री जी बैसल छथिन मंच पर आ विद्या बाबू हॉल में बैसल छथिन और जँ विद्या बाबू हमरा किछु इनपुट नहीं पठेते तो उसका पीपीटी हमरा बुते नहीं बनैत, चूँकि पाठक जी एक दोसर विषय तरफ हमरा ठेल देने छलथि हेँ। हम धन्यवाद प्रकट दै छियनि हुनका। फन फैक्ट्स के साथ चर्च शुरू कलखिन, हमहूँ फन फैक्ट्स के साथ चर्च शुरू करब। नेक्स्ट। सीता जी एक बेर जनकपुर से विदा भेलखिन दरभंगा के लेल। हुनका संग में लंका से एक खवासनी आयल छलखिन हेँ, सेहो संग में छलनि। जनकपुर से ट्रेन पकड़ के जयनगर एलखिन। जयनगर में सीताजी कहलखिन जे अहाँ तऽ मिथिला ठीके छै, लेकिन ई लंका से जे आयल छथि खवासनी हिनका हम नहि जा देबनि। यौ तऽ केना जेथिन यौ? तऽ कहलखिन जे ई जती चलि जाउ वीरगंज रक्सौल बॉर्डर पर, ओतऽ इमिग्रेशन सेंटर छै, ओतऽ अपन अपन देखेथिन पासपोर्ट तासपोर्ट आ तखन हिनका जा देथिन, आ नहि तऽ चलि जाउ उम्हर दार्जिलिंग साइड में, ओतऽ ओतऽ जा देथिन। आब सीताजी बड़ा छगुनता में जे बिना खवासनी के ओ केना जेती, उम्हर ओ माने वाला तैयार नहीं, तो सोचले जे चलू इंडियन नहीं माने तऽ अपन कनि हम नेपाली तरफ जाइ छी, जे नेपाली में इमिग्रेशन सेंटर हेतै ओहिठमा। तऽ कहलखिन जे ए मध्य प्रदेश में नहीं बनलै अखन तक इमिग्रेशन सेंटर, ओहि लए तऽ जाय पड़त अहाँके वीरता उम्हर। तैयो केना जेबै हम वापस एहि हिनका लऽ कऽ? तऽ नहि, हिनका लऽ कऽ तऽ अहाँ नहि जा सकै छी। तखन सीताजी गुम भऽ गेली, कतऽ टूरिस्ट कतऽ टूरिज्म, सीतोजीके एना आफत भऽ गेलनि। तामस उठलनि तऽ कहलखिन हे महादेव उतरि कऽ आबि रहल छथि ओतऽसँ, आ महादेव जे एता तऽ ओ एहिठमासँ जे गेल छलैया पंडीजी सब जखन जरायल गेलै विश्वविद्यालयके, नालंदा विश्वविद्यालयके, तऽ सबटा पंडीजी संगे आबि रहल छथिन तिब्बतसँ, कनि रोकि कऽ देखबनि हुनका जनकपुरमे, तखन पता चलत जयनगरमे जे की हालत होइ छै। सिंपल चीज, सिंपल, बहुत सिंपल चीज। एकटा इमिग्रेशन सेंटर किया नहि बनलै अखन तक जयनगर? कते पाइ लगतै ओहिमे, कते स्टाफ चाही, कते ऑफिस चाही? आ जँ नहि बनतै तऽ मिथिलाके कते घाटा भऽ रहल छै। अहाँके टूरिज्मके हिमालयसँ नहि जुड़ि रहल अछि। अहाँके विदेशी टूरिज्म कथी लए आयत? भोज खाय लए आयत अहाँके मिथिलामे? मिथिलामे नहि आयत। ओकर अपन माइंड सेट छै, ओ कथी लए आबै छै, ओहि माइंड सेटके पढ़ियौ। जँ अहाँ हिमालयके टूरिज्मके सीधा मिथिलासँ जोड़ि दियौ तऽ अहाँके टूरिज्मके डेंसिटी अहिना बढ़ि जायत। और के आयत? ओ आयत मोस्टली फॉरेनर, जकर की संख्या कहलखिन हँ मात्र 14 करोड़ छै। हम आग्रह करबनि बेंतवला अपन गार्जियनसँ जे बेंतक प्रयोग करो आ कहथुन ओ बाबू अहाँ रेल खोलि देलहुँ हमरा सङ्गे, एकटा छोट छिन इमिग्रेशन काउंटर दैमे अहाँके की लगैए, कते पाइ खर्च हेतै? भारत सरकार बनेतै, मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स बनाबै या एक्सटर्नल अफेयर्स बनाबै। नेक्स्ट। किछु हम बात कहब, हिंग लगे ना फिटकरी रंगाए चोखा। हम एक बेर न्यूयॉर्क गेल रही। न्यूयॉर्क में हमरा कहलक जे ओकर पूरा शहर के खर्चा के 45% सिर्फ टूरिज्म उठाबै छै, सिर्फ 45%। आब दिल्ली के खर्चा अहाँके कते भऽ रहल अछि और दिल्ली के टूरिज्म से आमदनी कते अछि, डेटा अविनाश जी कहलखिन डेटा पर गप करू, तऽ डेटा हमरा संगमे उपलब्ध नहि अछि या हमसब ओहि डेटा पर काज नहि करऽ चाहै छी। 54वां स्थान छै इंडिया के, जब जब हम टूरिज्म के पूरा के गप करी तऽ 5.19% जीडीपी छै। और रोजगार 15.34। अविनाश जी अपन डेटा ठीक कऽ लिअ। आइ जे आइ के डेट में जे भारत सरकार के जे ओकर वेब पेज छै ओहि पर में ई ओकर हम डेटा कहि रहल छी, 5 1 15.34%। आब अहाँ रोजगार पलायन अहाँ जते करैत रहू, 15% से बेसी। आ हम तऽ कहबनि माननीय मंत्री जी के, जब 2 साल के बाद फेर आउ एहि हॉल में गप करै लए, तऽ हम कहब जे 54% में जे स्थान छै ओकरा मिथिला के टूरिज्म से लऽ कऽ 50 से नीचा हमसब आनि सकै छी। एते हमरा में पोटेंशियल अछि। सीताजी के जहाँ ब्रांडिंग करऽ पड़त हमरा, हम अखन ब्रांडिंग केना कऽ रहल छी अपना मिथिला के? हम अपन ब्रांडिंग जे कऽ रहल छियै ताहिमे परिवर्तन के आवश्यकता छै। सीताजी के जन्मस्थली अछि, दुनिया के सर्वश्रेष्ठ मानव हमरा सब मिथिला में उपलब्ध अछि। अहाँ मानी अथवा नहि मानी, दुनिया अहाँके जँ अहाँ कहियो हम मैथिल छी तऽ ओकरा सामने वाला के की दिमाग में अबै छै से अहाँ कऽ सकै छियै। 4टा दर्शनक उद्भव स्थल अपना के गाम पर में अछि, चित्रकला, तंत्रकला, टूरिज्म, पर्यावरण और एखन बैक टू नेचर। हमरा आधे देखा रहल अछि हमर स्क्रीन के। हम तऽ आग्रह करबनि जे एकर सामने में जे स्क्रीन होते तऽ मंत्री जी के सेहो देखे में सुविधा होते। एते सुंदर हॉल, एते महग पैसा लैया, लेकिन नहि छै। Back to nature, back to nature मतलब की छै जे पूरा दुनिया ओहन तरहक टूरिज्म के खोज में छै जे कि ओकरा नेचर के नजदीक लऽ जा रहल छै। ओ प्रिविलेज मानै छै अपना के जे ओ नेचर के नजदीक छै। अहाँके अपन टूरिज्म पॉलिसी के ओहि तरह करऽ पड़त। ठीक छै, अहाँके सब चीज चाही, सब चीज करू, लेकिन डिमांड की छै मार्केट के, एहि पर अहाँ एकटा ध्यान दियौ। कोई कहलखिन 13टा रिवर सिस्टम छै, बिल्कुल 13टा रिवर सिस्टम छै एहिठमा, लेकिन जँ हमसब करी पग पग पोखरि माछ मखान, सरस बोल मुस्की मुखपान, विद्या वैभव शांति प्रतीक। कहियो हमर लठैत में हमर नाम नहीं भेल, हम कोनो युद्ध एहन नहीं भेल मिथिला में जेकर हम वर्णन करी जे हम बड़का लठैत छलहुँ हँ। हमर जे यूएसपी अछि विद्या वैभव शांति प्रतीक और ललित नगर दरभंगा तक हमसब बच्चे में ओकरा हमसब सुनै छलियै। लेकिन बैक टू रूट में हम जाए तो विद्यापति गोल्डन रूल हमरा दऽ चुकल छै, सबजन मिठ्ठा। सबजन मिठ्ठा मतलब ई भेलै फोक, जकरा अहाँ बेर बेर कहि रहल छियै लोकल पार्टिसिपेशन। तऽ विद्यापति हमरा बहुत पहिने हमरा ई से ई दऽ चुकल छथि। आम जनताक सहभागिता जाबे तक नहि हैत ताबे तक कोनो एकर समाधान निकलि सकैए। प्लीज नेक्स्ट। कि सर्किट के अहाँ गप कऽ रहल छलहुँ हेँ तऽ हमरा तऽ देखाइए नहि रहल अछि, हम की करी? हम किछु नहि, कोनो बात नहि छै। हाँ, सिख सर्किट के स्थापना भेलै। हम जे बात कहब से कनेक तीत लागत, और पहिले हम कहि दऽ रहल छियै। सिख सर्किट के स्थापना भेलै कटिहार, मुंगेर, भागलपुर। ओकर बाद जैन सर्किट के स्थापना भेलै वैशाली, नहि चलै जाइयो बहुत किछु। जैन सर्किट के स्थापना भेलै, हेलो, नहि नहि, जैन सर्किट के स्थापना भेलै। ओहिमे हम मिथिला हमर की पार्ट हमरा भेटल, हम तकर चर्चा कऽ रहल छी। ओहिमे वैशाली, भागलपुर आ बांका एलै। बुद्ध सर्किट के स्थापना भेलै रामपुरबा, लौरिया, नंदनगढ़, केसरिया, वैशाली, चिंता। गांधी सर्किट के स्थापना भेलै विदर्भा, हजारीमल धर्मशाला और वृंदावन। सूफी सर्किट के स्थापना भेलै मुंगेर में एकटा रहमानी छै, हमर सबके मेंबर छलथि हेँ, और करबला, हाजीपुर, मात्र दूटा हमरा हिस्सा में पड़ल। रामायण सर्किट के स्थापना भेलै पुनौरा धाम, हलेश्वर, पंथपाकर, गिरजा स्थान, फुलहर, अहिल्या स्थान। अखन विजय ओ कहलखिन जे ई सब भेलै, ई सब भेलै, बहुत चीज भेलै ओहिठमा। लेकिन हमर ई चिंता अछि जे कि एते सर्किट के स्थापना भऽ रहल छै कि सबटा रिसोर्सेस सिर्फ नालंदा और बोधगया में जेतै आ कि हमरा मिथिलो में एतै? जँ हमरा बैसलवा धार खाली उम्हरे रहतै कि इम्हरो एतै? आ जँ इम्हर रहतै तऽ नीतिगत निर्णय की हेतै? हम केहन तरहक कहलखिन जे शिव सर्किट, सन सर्किट, बहुत सर्किट एहन बनि सकै छै, लेकिन हमर ई चिंता है जखन पॉलिसी बने तऽ होलिस्टिक किया नहि बने? जब होलिस्टिक बनते तऽ किशनगंज से लऽ कऽ वाल्मीकि नगर तक, और हम नहि कहै छियै ओहि कात नहि होय, ओहू कात होय, किया नहि होय, ओ हमर बिहार के अंग अछि, लेकिन हमरा हिस्सा में तऽ किछु एबे नहि करैया। आ जँ ओहि अबैया ओकर बाद फेर हम कहब जे ओहिमे सरकार के रिसोर्सेज कते इम्प्लीमेंट भेलै, ओ तऽ लेटर पीरियड के बात छै। लेकिन हम तऽ ई कहै छी जे पहिले तऽ सर्किट एहन बनौ जाहिमे हमरो हिस्सेदारी होय, हमरो स्थान भेटा, हमरो जगह के नाम भेटा। विद्यापति के चर्च भेलै या बहुत चीज के चर्च भेलै। नेक्स्ट, पर्यटनक भविष्य की छै? सौजनिया। आब सौजनिया में अपना सब ओहिठाम होइ छै, श्राद्ध होइ छै तऽ हमसब गामो के भोज दै छियै, आ आन गाम में जे सौजनिया रहै छथिन तिनको भोज दै छियनि, जँ जयवार नहि केलहुँ तऽ। तऽ सौजनिया की छियै आओर सौजनियामे टूरिज्मके की ओकर हिस्सेदारी छै। हम किछु किछु इंस्टीट्यूशंसके कोट करब जे टूरिज्म चार्टर जे एशियाके छै, बर्ड लाइफ इंटरनेशनल छै, बर्ड लाइफ एशिया छै, Japan fund for global environment छै। ई सब की कहि रहल छै जे जँ मिथिलाके अहाँके टूरिज्मके डेवलप करबाक अछि तऽ Himalayan mountain and Gangetic river plain ई दुनूके अहाँ कोरिलेट करियौ, तखने अहाँके भऽ सकैए, नहि तऽ नहि हैत। हमसब जे किछु बात कऽ रहल छियै से छोट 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 इश्यूज पर बात कऽ रहल छियै, पैघ इश्यूज पर हमरा सबके नहि अबैया। हमसब इको टूरिज्म के बात करी, रूरल टूरिज्म के बात करी। अखन हम माननीय मंत्री जी के कान में कहलियै ने जे अहाँके जे नवका जे पॉलिसी बनल है ओहिमे रूरल टूरिज्म में मात्र 1 करोड़ देल गेलै आ सबसँ अंत में रूरल टूरिज्म के नाम उल्लेख छै। 1 करोड़ देती है, हालांकि सबसँ कम छै 1 करोड़, लेकिन कनेक ऊपर तऽ देखती है। हाँ, पॉलिसी में रूरल टूरिज्म बहुत कम छै, लेकिन भविष्य जे छै से रूरल टूरिज्म के छै। अहाँ ठीक छै बड़का होटल बनाबियौ, बढ़िआँ बात, लेकिन गाममे जखन विदेशी आबि कऽ रहनाइ शुरू करतै तखन अहाँके ओकर बढ़िआँ चेंजिंग हेतै। बर्ड टूरिज्म अखन दुनियाके पूरा चलि जा रहल छै जे हम नेचरमे जाकऽ हम बर्डके देखी, लेकिन हमरा ओहिठाम बर्डके छै व्यवस्था छै देखैके, लेकिन ओते पर्याप्त नहि छै। तंत्र के, आयुर्वेद के, योग के, एहि सब लए विदेशी खखनल छै जे हम कतऽ जाय 10 दिन रही, ओतऽ आरामसँ बैस कऽ हम काज करी और ओहिठमा हम करी हमर। लेकिन काज की करत? चूँकि अहाँके जखन बनाबै छियै ओकर नीति तऽ अहाँके एक एक मिनट विदेशी के एंगेज करऽ पड़ैया। जखन अहाँ पॉलिसी बनाबै छियै तखन अहाँके जरूरत पड़त लोकगीत के, लोक नृत्य के, लोक वाद्य के, एग्रीकल्चर में जे स्टोरेज कैपेसिटी अछि आ जे किछु अहाँ देखाबऽ चाहिए जे हमरामे नीक अछि से अहाँ देखबियौ, कोनो चिंता नहि छै। हरेक गामके अलग अलग स्पेसिफिकेशन हेतै, हरेक गामके अलग अलग विशेषता हेतै। अहाँके छोट संग्रहालय बनबऽ पड़त। अखन तक छोट संग्रहालयके कॉन्सेप्टे नहि बिहारमे एलैए। सब बुझै छै कि बड़का संग्रहालय बनतै बिहार म्यूजियम टाइपके, लेकिन बिहार ओकर अलग विशेषता छै, एकर अलग सेगमेंट छै। पूजाके पद्धति अहाँके अछि, वास्तुशास्त्र की अछि, पोखरि अछि, पोखरि पर हम कनि बेसी बाजब, भोजन, वस्त्र, आचार व्यवहार, एतेक चीज जे अछि से टूरिज्म के सौजनिया के सेक्टर में आबि रहल छै, ओहि सब पर अहाँके फोकस करऽ पड़त। बहुत माइक्रो लेवल पर में अहाँके करऽ पड़त। गाछ वृक्ष, फूल पात, अहाँ बुझि रहल छी कॉमन चीज छै, अरे हमरो गाम में गाछ अछि, हमरो गाम में गाछ अछि। अहाँ विश्वास करू, उएह गाछ वृक्ष विद्या बाबू बैसल छथिन, जँ विद्या बाबू प्रेजेंटेशन दैतथिन तऽ ओ घास के कतेक कैटेगरी मिथिला में छै, ओकर कतेक उपयोग छै हुनकर, बहुत हमसब दरभंगा में हम सुनने रही हुनकर। चिड़ै चुनमुनी भेलै, माछ काउच आ बेंग। काल्हिखना एक आदमी कहलथि, एकटा महिला, जे हम अपना गाम में पोखरि खुनबेलहुँ, लेकिन 1 साल तक एहि दुआरे हम रुकल रहलहुँ जे जाठि नहि गाड़ैवला हमरा कोइ भेटल। किया तऽ जाठि गाड़ैवला एकटा अलग स्किल होइ छै, जे स्किल खतम भऽ गेलै। जियब तऽ पोखरि खुनायब, आ जीबे नहि कऽ रहल छी तऽ पोखरि खुनाइए नहि रहल छी, तऽ जाठि गाड़ैवलाके रोजगार कतऽसँ हेतै? तऽ ओ जाठि गाड़ैवला रोजगार भेटत कतऽसँ अहाँके? तऽ अहाँके इहो चिन्ता करऽ पड़त जे जाठि गाड़ैवला के कतऽ छै। हमरा नहि बुझै छै जे कोइ तकने हैत जे जाठि गाड़ैवला अहाँ सब ककरो भेटल हुए। अहाँके माछ काउछ आ बेंग जखन जाठि गाड़ल जेतै तखन अहाँके ओकर जे विधि व्यवहार होइ छै ओहिमे बेंग ताकल जाइ छै, कछ ताकल जाइ छै, माछ ताकल जाइ छै। कोन माछ देबै पोखरिमे जे ओ पोखरिके पानिके शुद्ध करतै, तऽ ओकरा अलग ओकर शास्त्र छै, ओ शास्त्रके अनुसार काज करऽ पड़त। मखान छै, घास फूस छै, सामा चकेबा। सामा चकेबा जे अछि कथी छै, बर्ड्स के एकटा 2 वेराइटीज के बर्ड्स के स्टोरी छियै ओ। झिझिया है, झिझिया के एकेटा गीत अखन तक देख रहल छी, कतऽ गेला हम आइ तऽ नहि छै उपलब्ध। झिझिया में पहिले झिझिया मांगल जाइ छलैया और झिझिया मांगे में बहुत गीत छलै। अखन तक हमरा सबके मात्र एकटा गीत है, जहाँ ओ अबै छै कि मोन नाचऽ लगै छै लोकके, दोसर गीत हमसब तकबे नहि करै छी। ताकऽ पड़त हमरा सबके। जिलेर खेलाइ छलहुँ हमसब नागपंचमी में। एकटा एकटा समस्तीपुर के बगल में एकटा गाम छै, ओतऽ नागपंचमी दिन ई मान्यता छै जे साँप जे पकड़ि कऽ आनब तऽ साँप नहि काटत हमरा। अहाँ नागपंचमी हमसब बहुत बढ़िआँसँ सेलिब्रेट करै छलहुँ हँ, फेरसँ करैके जरूरत जरूरत छै हमरा। सिमरिया कल्पवास हमरा ओहिठाम बहुत पॉपुलर छलै। आब हमसब ओकरा रिवर, ओकरा हम रिलीजियन केना कऽ जोड़ि कऽ देखै छियै, हमरा सबके केना पैकेजिंग करऽ पड़त, हम मात्र ओकर एकटा रूपरेखा दै छी। कमला मेला हमरा सब ओहिठाम छलै, पाठीके हमसब बलि प्रदान करै छलियै, लेकिन बड़ा यूनिक चीज छै जेकि देखै सुनैमे बड़ मोन लागत। ओकरा सबके बुझलो हैत जे पाठी लोक करै छलैया, ओहिना जीविते पाठी कमलामे फेंक देलक आ बगलमे ठाढ़ छै ओ छानि कऽ निकालि कऽ दऽ लेलक। कतेक बढ़िआँ छलैया एकर स्थिति जे ओ हमसब मरऽ नहि दै छलियै ओ पाठीके। किया नहि मरऽ दै छलियै? तऽ एकर वंश वृद्धि हेतै आओर हमसब जीव हत्या ओना नहि करब, लेकिन हमरा कमलाके पूजा सेहो करबाक अइ। तऽ कमलाके पूजे छोड़ि देलियै तऽ पाठीके अहाँ बलि प्रदान जे छलैया जीवित बलि प्रदान, ओकर तऽ परम्परा साफे अहाँ छोड़ि देबै। तऽ एकटा जे एकटा होलिस्टिक जे पूरा इन्वायरमेंट छै, इकोसिस्टम छै मिथिलाके, जाहिमे सब चीज निर्भर करै छै। अहाँ जखन टूरिज्मके पॉलिसी बनाबै छियै तऽ अहाँके सब चीजके जरूरत पड़त आओर सब चीजके जीवंत करऽ पड़त। जँ अहाँ नहि जीवंत करबै तऽ अहाँके मिथिला शुष्क टूरिज्ममे आबि जायत, कोइ नहि आबऽ चाहत एहिठमा। कनि नेक्स्ट जल्दी जल्दी करब यौ, हम बहुत समय लऽ रहल छी, माननीय मंत्रीके बजबाक छनि। हम किछु किछु हम जस्ट फोकस कऽ के निकलि जायब। कुशेश्वर स्थान बर्ड सेंचुरी 1994 में डिक्लेयर भेल छलैया, 2900 हेक्टेयर में छै। हम पैघ जल क्षेत्र कते छै, मझोल कते छै, छोट कते छै, लेकिन हम जस्ट एकटा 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 थोड़ी अहाँ सब संगे राखऽ चाहै छी जे एकर किया नहि समालोचना करै छियै जे हमसब कते एकरा गवर्नमेंट के नोटिफिकेशन के हमसब फॉलो करै छियै, रिगार्ड करै छियै। गवर्नमेंट एकटा जस्ट पार्टी होइ छै, गवर्नमेंट सब चीज नहि कऽ देतै, हरेक गाममे पुलिस नहि बैसा देतै, अहाँके लोकल पीपल्स के पार्टिसिपेशन के जरूरत पड़तै। ओकर यूनेस्को एकटा कहलकै जे रेड कार्पेट डे मनबियौ, रेड कार्पेट डे मनेबै। रेड कार्पेट डे के मतलब ई भेलै जे आइसँ माइग्रेशन जे बर्ड हेतै से हमरा मिथिलामे अबैत रहत, हमसब एकटा सेलिब्रेट करै छी, लोकके एकटा जनजागरण हेतै। हमरा नहि बुझल जे कोइ आदमी एहिमे सब रेड कार्पेट डे मे अहाँ सब कहियो भाग लेने हैब। आन तरहक किया नहि उत्सवके सोचै छी जे भैया आब एहि डेटसँ से माइग्रेटरी बर्ड हमरा मिथिलामे एनाइ शुरू भऽ जायत, एकरा कोइ मारतै नहि, एकरा एकरा सब आरामसँ ओ करतै। आओर ओहि पर हमसब किया नहि एकटा उत्सव करै छी। नेक्स्ट, धन दरभंगा दोहरी एंगा हमसब बच्चे से सुनि रहल छी, लेकिन फर्स्ट सेशन में सेहो भेल छला, हमरा किछु प्रश्न करे के मोन करे छला लेकिन हम नहि केलहुँ। हम मोन राजनगर मधुबनी भौरागढ़ी राजनगर तरफ सबके ध्यान दै छै, अरे टूरिज्म के बात करै छी, राजनगर किया नहि डेवलप कऽ दै छी? ओ बाबू, राजनगर केना डेवलप हैत? ओ राजा महाराजा हमरा सबके जमीन देता बिहार सरकारके तखन ने डेवलप हैत। राजा महाराजा देबे नहि करता तऽ मंत्री जी की करता ओहिठमा? मधुबनी के भौरागढ़ी मिथिला के सबसे द ओल्डेस्ट बिल्डिंग जे अखन तक खड़ा छै ओहिमे भौरागढ़ी छै। भौरागढ़ी के हमसब नहि बचा सकै छियै आ बचाइयो नहि सकै छियै, किया तऽ भौरागढ़ी फेर कखनो प्राइवेट पार्टनरशिप में चलि जाइ छै। हमरा सबके हरेक गाम में पोखरि छलै, छोट पोखरि छलै, पैघ पोखरि छलै, घोड़दौड़ तक नाम छलै जे घोड़ा से जाओ एहि कात से ओहि कात, तेहन तेहन हमरा सबके ठाम पोखरि छलै। लेकिन हम जब कनिक एक रति अपना के दोसर ढंग से सोची, चूँकि हम दिल्ली में छी, पटना से बाहर छी, एहिठमा सोचै ला हम फ्री छी, दिल्ली में तऽ पटना में सोचनाइ बंद भऽ जाइ छै। एकटा हमरा पास में राज कैंपस छै दरभंगा में, ओहिमे की नहि अछि? ओहिमे छत्र विलास पैलेस, पता नहि कते आदमी के बुझल छै नाम, छत्र विलास पैलेस छला, नरगोना छला, आनंद बाग छला, गांधी भवन छला, विश्वविद्यालय छला, इंद्र भवन छला, फर्स्ट स्विमिंग पूल ओहिठमा छला, काली मंदिर जकर चर्चा केलखिन अखन। किया नहि एकटा पैघ पेरिफेरी में पूरा ओ बाउंड्री वाल कयल छै, हमसब एकटा डिसीजन ली सरकार के तरफसँ जे एकरा इको कैंपस हम घोषित कऽ दियै, एहिठमा कोनो पेट्रोल वाला गाड़ी नहि एतै, यूनिवर्सिटी के बगल में 6 एकड़ जमीन छै राजे के, ओहिठमा जाकऽ अपन मकान बनेबा, एकरा छोड़ि दिया। कनि हम बता दी अहाँके जे नरगोना पैलेस जे महाराजा बनेने छलखिन हेँ से आइयो ओ कॉन्सेप्ट एहिठमा एनाइ मुश्किल छै, चूँकि होटल जे बनै छै एकटा स्टैंडर्ड बनै छै। आब ओ गुजरात से एलथि तऽ हिनका लग गुजरात के कल्चर के रूम एहिठमा भेटब कठिन छनि, लेकिन नरगोना पैलेस के कॉन्सेप्ट पेपर जो अहाँ पढ़बै तऽ ओहिठमा जे अलग अलग देश के, अलग अलग देश नहि कहियौ, देश तऽ अपने छलैया, जे राजा आबै छलखिन हेँ तऽ ग्वालियर स्टेट हथिन तऽ हुनकर कम्फर्ट के देख कऽ हुनकर सूट तैयार कयल जेतनि और नेपाल नरेश हथिन तऽ हुनकर कम्फर्ट के देख कऽ सूट तैयार कयल जेतनि। कतेक बढ़िया कॉन्सेप्ट छलैया ओहिठमा। हमसब की केलियै तऽ ओकरा दऽ देलियै यूनिवर्सिटी के। बाबू जे गेस्ट हाउस छलै ओहिमे यूनिवर्सिटी किया देलियै? यूनिवर्सिटी नया मकान बनाउ ने, ई सेक्रेटेरिएट और नरगोना के अहाँ पूरा इकोसिस्टम में डेवलप कऽ दियौ। ओहिठमा स्विमिंग पूल छै, मंदिर छै, लाइब्रेरी छै, वर्ल्ड के टूरिस्ट के जे चीज चाही ओ तऽ एक कैंपस में अहाँके अवेलेबल भऽ जायत। करबाक किछु नहि, टोटल गवर्नमेंट के छै, गवर्नमेंट के एकटा छोट सिन will power चाही। हम सब बहुत मेहनत कऽ कऽ जे जे आनंद बाग पैलेस छलै संस्कृत यूनिवर्सिटी के, ओकरा हमसब कनिक बाहर केलहुँ हेँ, लेकिन कनेक और बाहर करियौ, अहाँ 6 के बदला में 26 एकड़ में यूनिवर्सिटी के बना दियौ। यूनिवर्सिटी बनना एकटा असामान्य बात छै, लेकिन ओ इकोसिस्टम अहाँके बिहार में कतौ नहि भेटत। और हमर दावा अछि जो अहाँ कऽ के आयब तऽ अहाँके पूरा दुनिया कहत जे एहन डिसीजन केओ बिहार। कनि हम बात करी अहाँसँ पोखरि के। दरभंगा में पोखरि खूब चोरी भऽ रहल छै। आब पोखरि चोरी केना रोकल जेतै हमरा हमरा सबके बस के बात नहि, विद्या से कंसल्ट कयल जाय, किया तऽ हिनकर हिनकर जे विद्यार्थी सब छनि ओहिमे से भऽ सकैए कि चोरो होइन, जे कोइ बेसी पढ़ा देने हेथिन तऽ बेसी ताकतवर हिनकर भऽ गेल हेतनि। दरभंगा के जे 1969 के गजेटियर हम देख रहल छियै, दरभंगा शहर के हम बात करी 350 पोखरि छलैया, 1990 में बात करी तऽ 213 पर आबि कऽ रहि गेलै और अखन बाजमी के जे प्रतिवेदन एलैया ओहिमे मात्र 84 टा पोखरि छै। जो हम दरभंगा जिला के बात करी तऽ 9115 दरभंगा जिला में छलै, मधुबनी जिला में 10746 एते पोखरि छलै। रेवेन्यू रिकॉर्ड्स कहि रहल अछि। आब अहाँ कहि रहल छी हमर एकटा पोखरि, राजेश जी कतऽ गेला, चलि गेला या भोजन कऽ के या छथि एहिठमा हॉल में, हम नहि कहि सकै छी। एकटा पोखरि चोरि भऽ गेल, हम अहाँके पोखरि के बड़का लंबा फेहरिस्त दऽ रहल छी, नहि सिर्फ दरभंगा शहर के, पूरा मिथिला के। औ बाबू, पोखरि जे भरि देबै तखन अहाँ कहबै जे बाढ़ि किया एलै? कम्प्लीटली अगेंस्ट the ecosystem. आब ओहि हम दोसर सेशन में बात करब जे पोखरि के रिलेशन गाम से केना छै, पोखरि के रिलेशन चाउर से और एहिसँ केना छै, पोखरि से केना छै, ओ सब सब आदमी बुझैत हेबै अहाँ। कतेक खत्म भऽ गेल मखनाही, बाबा सागर दास पोखरि, दमदमा पोखरि। हम दरभंगा के द्वारा केलहुँ जे चूँकि दरभंगा से सब आदमी जुड़ल है। मिर्जा खा तालाब, गामी पोखरि, सबटा खत्म भऽ जायत। जे है फोटो तोटो खिंचा लिअ ओहिठमा जाकऽ। अहाँके एकटा कॉन्सेप्ट देखियौ जे सुंदरपुर से लऽ कऽ चलि जाउ लहेरियासराय तक, बीचमे जतेक पोखरि छै, जँ अहाँ एरियल सर्वे करबै तऽ अहाँ जँ सिर्फ एकरा टूरिज्म से जोड़ि दियौ, ओ अहाँके पोखरि अछि, सरकारके पोखरि छै, कोनो प्राइवेट नहि छै। जँ अहाँ टूरिज्म से जोड़ि दियौ, हमरा नहि लगैए जे दुनियामे एते बढ़िआँ कोनो पर्यटनके रमणीक स्थल भऽ सकै छै। लेकिन ओहि लए अहाँके एकटा will power हेबाक चाही जे सिर्फ माननीय मंत्रीके हम कहि देबनि ओहिसँ नहि हेतै। ओहि लए गवर्नमेंटके चाही, कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी गवर्नमेंटके चाही। और पहिल फेजमे तऽ ई जे पोखरिके बचा लिअ, दोसर फेजमे ओकरा टूरिज्मसँ जोड़ियौ, तेसर फेजमे ई छै जे भाइ सीमेंट तीमेंटसँ दूर रखियौ पोखरिके, आ नहि तऽ पोखरिमे जँ सीमेंट लगेबै तऽ पोखरिके अहाँ सर्वनाश कऽ के राखि देबै। नेक्स्ट, एक मिनट, एक मिनट, थोड़ा वापस आउ। भाइ, कहब जे अहाँ सब खाली आबि कऽ भाषण करै छी, किछु करबो करै छियै? हम एकटा सिंपल उदाहरण दऽ रहल छी। दरभंगा स्टेशन पर मे रेलवे पट दै छलैया पानि, अपन कचरा पानि पठबै छलैया ओहिमे जे म्यूजियम छै ओहिके बला पोखरि पर मे। हमसब झगड़ा केलियै, हम तऽ नहि झगड़ा केलियै, नारायण जी चौधरी झगड़ा केलखिन। 1 करोड़ 61 लाख रुपया ओकरा रेलवे के मुआवजा देबऽ पड़ि रहल छै भारत सरकार के। अहाँके के पता नहि, अहाँ सब एक्टिविज्म के कतऽ कोन स्वरूप में लऽ जाइ छियै। जँ अहाँके मिथिला के बचेबाक तऽ अपना स्तर से एकटा एक्टिविज्म अहाँ अपना में एडॉप्ट करियौ, अदरवाइज नहि भऽ सकै छै। नेक्स्ट, एकटा बृहद संस्था, हाँ, बृहद संहिता छै, ओहिमे पोखरि के पूरा ग्रामर छै। अहाँ सब बुझनुक आदमी छी, पढ़ल लिखल छी। बृहद संस्था अवेलेबल छै इंटरनेट पर में, अहाँ पढ़ियौ कतऽ अंगने छै, कतऽ तटबंध छै, कतऽ ओहिमे गाछ रोपल जेतै, कतऽ भीड़ हेतै, कतऽ सनलाइट एतै, केना की हेतै, सबटा पोखरि के छै। और जँ अहाँके मिथिलाके टूरिज्मके डेवलप करबाक अछि तऽ अहाँके इकोसिस्टमके बैलेंस करबाक अछि तऽ अहाँके ई करऽ पड़त। हम एहिठमा डिफर करै छियै डिपार्टमेंटसँ, विथ ड्यू रेस्पेक्ट माननीय मंत्रीके। मिथिला हाट बहुत बढ़िआँ बनल है। मिथिला हाटमे जे फुट पॉइंट फुट आदमी जे जा रहल अछि, ओकर कोनो सीमा नहि छै। Welcome कऽ रहल अछि मिथिला अहाँके एहि इनिशिएटिव्सके, चूँकि ओ जे स्पॉट छै से टूरिज्म डिपार्टमेंटके स्पॉट छियै। लेकिन ध्यान राखब जे काल्हि खना हमरा अहाँ रिसर्चर आबि कऽ ठाढ़ भऽ कऽ कहत जे ओहि पोखरि सङ्गे ओहि ग्रामरके विरोध भेलैए, ओहि ग्रामरके गवर्नमेंट अवहेलना केलकैए, ओकर सेहो ध्यान रखबाक चाही। अहाँ कोनो वाटर बॉडीजके अहाँ डेवलप कऽ सकै छियै, लेकिन वाटर बॉडीजके डेवलप करै लए ओ ठेकेदारके समझबियौ कि वाटर बॉडीजके कंटिन्यूटीमे रहनाइ बहुत जरूरी छै। कंटिन्यूटीमे केना रहतै, हम आगू अहाँसँ गप करब। नेक्स्ट, हम अहाँके लऽ चलै छी अंधराठारी। जलसैन, जलसैन्य ओकर नाम छलैए, जलसैन भऽ गेलै। पस्टन, बलिराजगढ़, ई जे एकटा पॉकेट छै, ओहि पॉकेट में कर्नाट वंशीय जे राजा छलखिन हेँ, हुनकर पोखरि के एकटा बहुत पैघ सीरीज छनि। 27 टा पोखरि के एकटा माला छै। हमरा पास पूरा रिकॉर्ड छै, किनको चाही तऽ हम पठा सकै छी। ओहिमे सहस्त्रदल और शतदल नामक कमल भेटल छलैए। सिक्की, कोढ़ला, पहिल पहिल बेर सुनलियै हम, विदा लिखलखिन ओकरा 16 पीठ। कोढ़ला छलैए, ओहिमे सबसँ हल्लुक लकड़ी मानल जाइ छै। झाँप बनै छै ओकरे, मोर बनै छै ओकरे, आ जाल जखन बनै छै तब कोढ़ले लटकायल जाइ छै। हमसब की केलिए कि हमर सबके टूरिज्म ओहिसँ नहि डेवलप भऽ सकै छै, कि हमर अट्रैक्शन ओहिपर नहि छै, कि हम ओकरा 27 टा के एकटा बहुत पॉकेट के रूपमे नहि हम डेवलप कऽ सकै छियै? हम डेवलप कऽ सकै छलियै, लेकिन हम जे कहलहुँ जे नीति और सर्किट के तरफ हमरा तरफ ध्यान नहि गेलै। हमरा तरफ ध्यान देतै तऽ एहि तरहक काज भेनाइ आ बहुत जरूरी काज छै, नहि तऽ 27 पोखरि भसि जेतै, 27 पोखरि हमरा काजक नहि रहि जेतै। कर्नाट वंशीय पोखरि छै, ओकर कोनो पोखरिके एज 700 वर्षसँ कममे नहि छै। नेक्स्ट, हम कनि इको टूरिज्म के बात करब तऽ ई जे अहाँ देख रहल छियै जतेक चीज, ओहि चीज गवर्नमेंट के इको टूरिज्म में छै। ई हम गवर्नमेंट के ऊपर जे डॉक्यूमेंट छै ताहिसँ हम डाउनलोड केने छियै। एहिमे सब चीज छै। लेकिन नेक्स्ट, हम अहाँके जे इको टूरिज्म के हम कहै छी कनि एकटा विस्तार दैके जरूरत छै। ओहि विस्तारमे हम बरेला लेक के गप करब। 1977 मे ओहिमे ओकरा नोटिफाई कयल गेलै, लेकिन ओहि पर काज बहुत कम भेलैया। 3000 हेक्टेयर छलैया ओकर ओकर ओहि समयमे पेरीफेरी, आब मात्र अखन 200 हेक्टेयरमे घोषित छै बरेला लेक। पॉलिटिकल will power के जहाँ तक बात करै छी, जे जतऽ कतौ पॉलिटिकल वाटर बॉडीज अबैया तऽ सबटा मतभेद छोड़ि दियौ, कहियो नहि भैया, ई वाटर बॉडीज के हमरा बचेबाक अछि, हमर अगिला जेनरेशन के लेल अछि। अहाँके कजरा धार छै, जगतपुर लेक छै, बहुत तरहक लेक, कठुदा लेक, हम किशनगंज के गप कऽ रहल छी। आईओसी बहुत बढ़िया इनिशिएटिव लेने छै, एकटा बढ़िया बोर्ड देखलियै ओहिठमा, बर्ड्स आर मेडिटेटिंग। हमर तऽ बुझू जे एकदम मोन गदगद भऽ गेल जखन हम आईओसी बरौनी में ओ सेंटर देखे लए गेल रही। गोगा बिल एकटा बहुत बढ़िया जगह छै। एकटा हमसब पढ़ै छियै एहि पर मे या देखै छियै व्हाट्सएप पर मे जे जखन दारू के प्रचार होइ छै विदेश में तऽ दारू बनबै के ओकरा एकटा टूरिज्म एकटा होइ छै, लऽ जाइ छै लोक के बड़का पार्क में जतऽ अंगूर तंगूर दुनिया जहान छै। हम एकटा छोट छिन उदाहरण दऽ रहल छी। कुशेश्वर स्थान से कनेक दक्षिण चलि जायब तऽ ओतऽ जे मखान के खेती होइ छै, ओतऽ डीप हार्वेस्टिंग होइ छै। ओहने मलाह जा सकैया जे बड़ी काल तक नाक मुनै के साहस हुए, सब मलाह ओहिठमा नहि काज कऽ सकैया। हम किया ने डीप प्री हार्वेस्टिंग और पोस्ट हार्वेस्टिंग दोनों के मिला के एकटा टूरिज्म के सर्किट बनाबै छियै जे बाहर के लोग आबै और आबि कऽ ओकरा देखै जे ओ कोन तरहक स्थिति से काज भऽ रहल छै। बहुत तरहक डैम के हम नाम लेलहुँ हेँ। नेक्स्ट, हम बहुत समय नहि लब, आप हमरा लगे जे हम कनि बेसिए समय लऽ रहल छी। नेक्स्ट, नेक्स्ट। हाँ, ई जे इसरो के नेशनल वेटलैंड एटलस छै, ताहिमे अहाँके इको टूरिज्म के नाम पर में बिहार के कतेक कोन कोन जगह के ओ देखा रहल अछि, तकर हम अहाँके वर्णन केलहुँ हेँ। नेक्स्ट, नेक्स्ट। हाँ, आब दूटा चीज पर हम ध्यान देबनि माननीय मंत्री जी के, माननीय मंत्री के ध्यान देबनि। 1912 में स्टेट बाइफर्केट भेल छलै बंगालसँ और जॉर्ज पंचम आयल छलखिन हँ, दिल्ली में दिल्ली दरबार भेल छलै, बहुत ग्लोरियस हिस्ट्री छै। ओहिठमा से गेलखिन एके बेर ओ भिखना ठोरी। भिखना ठोरी एकटा सिंपल गाम छै, हमरा लगै छै गाम की टोलो नहि हेतै ओकर पॉपुलेशन। जे समय 1912 में जॉर्ज पंचम गेलखिन, स्पेशल लाइन क्रिएट भेल छलै ओहिठमा से नरकटियागंज से लऽ कऽ भिखना ठोरी तक। और भिखना ठोरी जे आइ चलि जायब, हम तऽ कम से कम दसो बेर गेलहुँ भिखना ठोरी। भिखना ठोरी आइ चलि जायब तऽ ओ मकान ओहिना छै, 2 तल्ला के मकान छै। हमरा लगै छै 2 लाख रुपया से बेसी खर्च नहि हेतै ओहिमे, रेलवे के छै प्रॉपर्टी ओ। और ओ रमणीक एहन जगह छै जे कहल नहि जा सकैए। लास्ट विलेज छै, ओहि कात नदी छै, नदी के ओहि कात नेपाल छै, नदी के एहि कात भिखना ठोरी भेलै। भिखना ठोरी पर महोदय अहाँके मुश्किल से 5 लाख रुपया नहि खर्चा हैत, लेकिन वो टूरिज्म के द ग्रेट स्पॉट बनि जायत अहाँके बिहार में, चूँकि 30 किलोमीटर जंगल के टेप पर तखन अहाँ ओतऽ जाइ छियै। ओतऽ टूरिज्म के जते फैक्टर्स छै सबटा इम्प्लीमेंट्स नेचर नेचर कऽ रहल छै। अहाँके ध्यान देबाक चाही और एक बेर अपने तऽ कनि जाकऽ देखियौ जे कोन जगह छै ओ, तकर बाद अहाँ ओहिमे ओहिमे अहाँ करबै। हम दोसर ध्यान देबऽ चाहै छी भगवान बुद्ध पर में बुद्धिस्ट सर्किट 1925 के बाद केना एहिठमा एलै बिहार में, बहुत बढ़िया ओकर स्टडी कयल छै। हम अहाँके ध्यान आकृष्ट करबऽ जा रहल छी मुजफ्फरपुर के एकटा सरैया प्रखंड के छोट गाम छै लखीमपुर। लखीमपुर में भगवान बुद्ध अयला 18 महीना ओहिठमा अलार कलाम एकटा गुरुजी छलखिन हेँ, हुनका लगमे दीक्षा लेलखिन, मेडिटेशन सिखलखिन। जखन ओ 7 स्टेज तक पहुँच गेलखिन तऽ कहलखिन जे गुरुजी आब की हेतै? तऽ गुरुजी कहलखिन एहिसँ बेसी तऽ हमरा नहि बुझल अछि अहाँके, अहाँ उदक रामपुत लग चलि जाउ अहाँ, जकरा हम आइके दिन कहै छी जे हम दीक्षा लेलियै। अब बुद्ध ओतऽ गेला, हुनकर बुद्ध के ई पाठशाला छलनि, 18 महीना बुद्ध एते रहल छलखिन हेँ। इंटरेस्टिंग फैक्ट्स ई छै, जखन हुनका ज्ञान प्राप्त भऽ गेलनि बुद्ध के तऽ ओ एलखिन अलार कलाम के प्रणाम करै लए। जहिया तक एलखिन अलार कलाम हुनकर स्वर्गीय भऽ गेल छलखिन हेँ। ओहि रास्तासँ बुद्ध फेर वापस गेलखिन हेँ। एहिमे ध्यान देबाक चाही अहाँके, जँ अलार ओहि एकटा छोट विलेज के मुश्किल से 200 आदमी के पॉपुलेशन नहि हेतै ओहिठमा, जँ अहाँके पैर पड़ि जाय ओहिठमा, एक दिन अहाँके गाड़ी चलि जाय तऽ ओ लखीमपुर लक्ष्मीपुर गामके भऽ जेतै और ओ जस न सिर्फ बुद्धिस्ट सर्किट में बिहार के हेतै अहाँके भेटत, बल्कि ग्लोबली अहाँके ओ जस के अहाँ भागी बनब। हम एकटा चीज और कहऽ चाहै छी, सरैया मोन के केस स्टडीज। सरैया मोन के केस स्टडीज अहाँ जायब तऽ पोखरि के केना बनायल जाइ छै, राखल जाइ छै, ओकर बहुत सुन्दर उदाहरण अहाँके भेटत। ओहिठाम एकटा गाछ छै, ओकर नाम छै पुत्रजीवी गाछ। कहल जाइ छै जे ओहि गाछ तरमे जे कोनो महिला चलि जाय तऽ ओकरा पुत्र प्राप्ति हेतै। हम नहि कहै छी सब महिला के जाय लए, हमरा ई बस एकटा हियर से मे हमरा ई चीज भेटल है। लेकिन जामुनक बोन छलैया ओहिठमा, पाकल जामुन खसै छलैया ओहिमे, ओकर पानि जे छलैया से ओकर समथिंग डिफरेंट छलैया। सिंपल एकटा सिंगल हमरा केस स्टडी भऽ पूरे बिहार में जकर पानि के बेतिया में आबि कऽ बेचल जाइ छलैया, आ जँ सरैया मोन के रोहु माछ भेट जाय खाय लए तऽ लोक ओहि लए मारि करै लए तैयार भऽ जाइ छलैया। हमरा ई कहब छलए जे किया ने सरैया मोन जकाँ पूरा एहिठमका हमर सबटा पोखरि बनि सकै छै। करबाक की छै, पोखरि तऽ पहिनेसँ खुजल छै, कनिक ओकरा निमेरा कऽ देबाक छै, ओकर वृहत संस्थाके अनुसारसँ ग्रामरके ठीक कऽ देबाक छै। नेक्स्ट, अहाँके गामके लोक और वेदसँ जोड़ऽ पड़त। आब लोक और वेदसँ केना जोड़बै, ओहि लए हम पूरा हमर अछि अखनो जे अछि अहाँके एकटा गवर्नमेंट ऑफ बिहारके अखन तुरंत तुरंत एकटा प्रोजेक्टके हम असफलताके चर्चा हम माननीय मंत्री लगमे कऽ रहल छियनि। एकटा government of Bihar tourist department एकरा बनेलकै जे छठिमे हमसब विदेशके विदेशी सबके बजाबी आ छठि देखाबी हम गंगामे। बड़ा सुन्दर प्रोजेक्ट, बड़ा नीक लगलै। हमसब बड़ा चिन्तित छलहुँ, अरे केना विदेशी एतै, देखल जेतै। लेकिन विदेशी बहुत कम एलै, या तऽ एबे नहि केलै या बहुत कम एलै। किया नहि एलै? तऽ माननीय मंत्री ने बजेथिन ओहि समयमे, छठिके समयमे जे हवाई जहाज वाला से छै से दिल्लीसँ पटना 30,000 कहतै, के देतै 30,000 रुपैआ? नंबर 2, पैसा देबो दैयो एतै, चूँकि 6 महीना पहिलेसँ बनतै, अहाँके बनबऽ पड़त जे अहाँके अधिकारी जाइ छथि लंदनमे आओर रोड शो कऽ कऽ चलि अबै छथि, ओहिसँ मिथिलाके पर्यटन या बिहारके पर्यटनके विकास नहि हेतै, से हम बुझै छी। अहाँके अपन पॉइंट्स डेवलप करत पूरे विदेश के सर्किट में, जे कि अहाँके टूरिस्ट के डोरिया के आने मिथिला आ बिहार, आ जाबे तक डोरिया के नहीं आनत ताबे तक टूरिस्ट अपना मने नहीं हेतै, किया तऽ अपना मने जेतै गोवा घुमै ला, अपना मने जेतै आनठाम घुमै ला। डेंगू बोखार के प्रचार हम तऽ तते कऽ देलियै जे लागलै जे आब छठि में जे एते टूरिस्ट ओकरा डेंगू भऽ जेतै। ओ बाबू, बीमारी तऽ सब ठाम छै, कनि कम प्रचार करियौ ने। टूरिज्म में कनि नेगेटिविटी हेतै तऽ फेर सबटा भस्म भऽ जेतै, से नहि हेबाक चाही। अखनो अहाँके वन वे ट्रैफिक है। हम पटना से जे झंझारपुर जाय चाही तऽ कहत जे दुनू पीठ के हमरा भाड़ा दिअ और तखन हम जायब। किछु किछु आब ऐप तैप एलैया, उगना तुगना कोन कोन, तऽ वन वे आबि गेलैया। लेकिन हँ, लेकिन हमरा ख्याल से किया नहि हमसब एहि पर विचार करी भाई, वन वे लिअ, वन वे के दोसर दोसर कनि महगो लऽ लिअ तऽ ओहिसँ टूरिज्म के फ्लो बढ़तै। हमरा हमरा हिसाबसँ अहाँके नेशनल हाईवे पर कएटा शौचालय अछि पता नहि, अहाँ सबके तऽ जाइत हैत तऽ चलि गेलहुँ होटलमे या फिर पेट्रोल पंप पर मे। पॉलिसी किया नहि बनै छै? एते बड़का नेशनल हाईवे हमरा सबके पूरे बिहारमे भऽ गेलै, इवन इंडियामे भऽ गेलै, एकटा रिसेप्शन सेंटर बनै होय और कम से कम विदेश शौचालय तऽ बनै। ओहिमे कते पाइ लगै छै? 20-20 किलोमीटर पर शौचालय बनै जाय, महिला हेथिन, पुरुष हेथिन, बच्चा हेथिन, जरूरत छै हुनका शौचालय, कम से कम दिमाग से फ्री तऽ हेतै जे कतऽ शौचालय जेबाक छै। पता नहि पेट्रोल पंप पर ठीक से साफ केने हेतै कि नहि हेतै। ओ एकटा शौचालय हमर इमेज के खराब कऽ रहल अछि। गवर्नमेंट के पॉलिसी में शौचालय के अडॉप्ट करे में की दिक्कत छै? कोनो दिक्कत नहि छै, हेबाक चाही। हम कनि आब बात खत्म करब। हम बुद्धिस्ट मोनेस्ट्रीज के एकटा केस स्टडी मंत्री महोदय के सामने में राखऽ चाहै छी। अखन अखन नहि राखब तऽ कखन राखब? बुद्धिस्ट मोनेस्ट्री के केस स्टडी ई छै जे बुद्धिस्ट वाला बुद्धिस्ट सब से अपन पजिया के अने या बस में बोध गया से सारनाथ से बोध गया ले, बोध गया से राजगीर, राजगीर एले, होइत होइत वैशाली एले, मोनेस्ट्रीज बनेने छै। मोनेस्ट्रीज किछु नहि छै, ओ जस्ट एकटा लेस देन होटल छियै। आ ओकरा की करतै तऽ गाड़ी के सीधा लऽ कऽ भीतर घुसा देतै और गेट बंद कऽ देतै, कहतै बाहर निकलमे छीन लेतौ सामान, हमर नहि कोनो गाड़ी दै छौ। डरे किया निकलतै बाहर? भीतर चलि जेतै। अहाँके टैक्स नहि दैया, ओ होटल के रूप में प्रॉफिट कमा रहल छै। बुद्धिस्ट जे छै या कोनो विदेशी की देशी, जाबे तक ओ लोक से नहि गप करतै, लोक से इंटरेक्शन नहि हेतै, तऽ लोक केना ओकरा प्रोटेक्शन देतै? एकटा बहुत पैघ गैप छै। एकटा केस स्टडीज भेल छलै नालंदा में, एकटा विदेशी लड़की संगे रेप कऽ लेने रहै एकटा कोई लोकल गामक आदमी। आइ तेसर जेनरेशन छै, ओहि आदमी अखन तक ओकरा बारने छै। तेसर जेनरेशन, हम घर पर गेल छी ओकर, कहलकै नहि नहि, एकरा हम बारि कऽ रखबै, ई हमर पूरा इकोसिस्टम के डिस्टर्ब केने अछि। अहाँ जाइ छी एहिठाम से देवघर अथी लऽ कऽ, कामर लऽ कऽ, एकटा एकटा इकोसिस्टम बनल छै, अहाँके नहि डिस्टर्ब डिस्टर्ब करतै तऽ अहाँके एक आदमी के घाटा हेतै, ओ पूरा सर्किट के घाटा भऽ जेतै। ताहि दुआरे से लोक से नहि जोड़तै तऽ पुलिस के ई बात के नहि छै जे सबटा पुलिस के प्रोटेक्शन करतै। प्रोटेक्शन के करतै? लोक करतै। दरभंगा महाराजा ओहि टूरिस्ट के प्रोटेक्शन ला एकटा मुसहर के पूरा बस्ती बसेने छलखिन हेँ। अखनो अहाँके जायब कामर लऽ कऽ तऽ ओ मैथिली में गीत गबै छै। अहाँके टूरिस्ट के और लोक के बीच में केना इंटरेक्शन हेतै, एहि पर पूरा फोकस करबाक चाही। हरेक गाम में जाबे तक नहि हेतै ताबे तक टूरिज्म अहाँके नहि बढ़त। अहाँ हमर बात ध्यान से सुनलहुँ, बहुत धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।